सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, प्यारे मैथिल चैनल पर अहाँ सबके स्वागत अछि। हम किरण, आइ हम जनउ बनाबऽ जा रहल छी। तऽ आउ देखियौ जनउ केना बनै छै, जनउ बनबै के विधि की छै। आ बहुत अपना सबके महत्वपूर्ण अछि। उपनयन के बाद सब जनउ ब्राह्मण पहिरबे करै छथि, पूजा सबमे सेहो बड्ड काज होइ छै। आब तऽ लोक कीन कऽ काज चलबैया, बनबै तऽ नहि यऽ, लेकिन तैयो हम बना कऽ प्रयास कऽ रहल छी। अहाँ सबके अगर नीक लागत तऽ बना बना कऽ देखबै आ पहिरब। आउ हम देखबै छी जनउ के विधि केना बनै छै। सबसँ पहिले बांग लेलहुँ हँ, आब एकरा छोड़ेबै। खूब नीकसँ रुइयाके बिया निकालि कऽ छोड़ेबै। जनउके रुइया हमर कनि पुरान अछि। बिया निकालि कऽ एकरा खूब नीकसँ हाथे पर खूब पातर कऽ कऽ चिकन कऽ लेबै, तहन ओहिसँ पीर बनेबै। बिया निकलि गेल, आब एकरा हम राखि लेलहुँ हँ। आब कनि रुइया लऽ कऽ, तूर लऽ कऽ एकरा हम पीर बनेबै। एकरा खूब सुन्दरसँ हाथ पर तहिया लेब, बीचमे काठीके सहारासँ एकरा रोल करबै। जेना गोल करै छै तेना हाथसँ दाबि कऽ एकरा गोल करबै। एना कऽ गोल कऽ लेब। आब तऽ बाजारमे सूते आबि गेलैए, नहि तऽ पहिले लोक एहीसँ शुरू करै छलैए। एकरा फेर टोकरी पर कटै छलैए, एना कऽ कऽ काटल जाइ छलैए। धीरे धीरे चरखोसँ कटै छलै लोक, टोकरियो पर कटै छलैए। आब तऽ नहि छै, सूते भेट जाइ छै। एना कऽ पहिले काटि कऽ तहन टोकरी भरि लै छलै, तहन ओकरा तानल जाइ छलै। तकर एकरा हम पहिलेसँ तानि कऽ रखने छी। ई एकक तानी अछि, एकरा दूटा मिला कऽ एक जोड़ होइ छै। ओकरा हम पानिमे धऽ देलियै। आब बाँटब तऽ बाँटै लए कनि भीजल रहै छै तऽ नीकसँ बँटाइ छै। एकरा आरामसँ स्थिरसँ खोलबै, नहि ओझरायत। एकरा खोलि कऽ कनि दूर हाथसँ अमैठ कऽ तहन एकरा टोकरीमे लपेट लेब। पहिले एकरा लपेट देबै कनि, तहन आब एकरा 2 बेर 3 बेर टोकरीके घुमेबै। 3 से 4 बेर घुमबैत घुमबैत पाक लागि जाइ छै। ओकरा पाक लगा कऽ ओकरा फेर लपेट देबै। हमर नानी सब बड्ड बनबै छलै, देखने तऽ बड्ड छियै मगर बनेने बेसी नहि छियै। अहिना कऽ धीरे धीरे कऽ कऽ टाइम लगै छै, ई बड्ड समय लगै छै जनउमे। 3-4 बेरके घुमेबै तऽ ओहिसँ भऽ जायत। एहिसँ पाक लगै छै तऽ मजबूत होइ छै, तऽ बाँटैमे सुविधा भऽ जाइ छै। मजैमे ई तऽ बँटनाइ भेलै, मजैमे सुविधा होइ छै आ जनउओ मजबूत होइ छै। हमर आब बँटा गेल। आ बँटा गेल तऽ आब ओकरा फेर उघारबै। उघारि कऽ ओकरा दू भाग, दू बेर मोड़बै। पहिले उघारि लेबै, तहन पएरमे फँसा कऽ, ओ लम्बा रहै छै तऽ ओकरा दू बेर औँठामे घुमा कऽ ओकरा ऊपर लऽ जा कऽ गिट्ठऽ दऽ देबै। ओकरा खोलबै। आब पहिने बाँटि लेलियै, आब ओकरा खोलि देबै। फेर ओकरा मोड़ि कऽ मजैया हेतै, ताहिके लेल आब मोड़बै। एखन अगिट्ठऽ दऽ दै छियै। नमहर होइ छै, नमहरमे तऽ ओझरा जेतै, तैँ एकरा छोट करऽ होइ छै। एकर काज वएह छै, खींचल जेतै। आब ई दोहारा अछि, आब ई 4 बर हैत। एक बेर फेर मोड़ि कऽ एकरा कनि आधा पर कऽ देबै, बीचमे कैँच लगा कऽ घुमा देलियै, ई आधा भऽ गेल। फेर एकरा एक बेर आओर कऽ देबै तऽ आओर कनि छोट करबै। एना कऽ बीचसँ पकड़ि कऽ मोड़ि कऽ बीचसँ पकड़ि कऽ फेर औँठामे फँसा लेबै। तऽ ई भऽ गेल। आब एते एहिना कऽ कऽ सब तानीके कऽ कऽ तहन आब जनउके मजबै, खींचल जाइ छै, माजल जाइ छै। एकरा आब सबटा कऽ लेलहुँ हँ। आब थारीमे पानि दऽ कऽ ओकरा भिजा कऽ कनि साबुन लगा कऽ ओकरा खूब नीकसँ खींचबै, मजबै ओकरा। एहिमे दू गोटाके काज होइ छै, असगर नहि होइ छै। दू गोटासँ एहिमे कनि पकड़ऽ पड़ै छै, तऽ पकड़ि कऽ जनउके माँजल जाइ छै। एकरा मजनाइ कहै छै जनउ। जनउ तैयार होइ तक बड्ड बड्ड विध होइ छै। ई कए कए चरणमे जनउ तैयार होइए। बाँगसँ शुरू होइए आ जनउ तक बनैमे बहुत चरण होइ छै। आब हम माँजब। दोसराइत नहि रहत तऽ ओहुना साबुन लगा लगा कऽ आ हौले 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 हौलेसँ खींच देबै। दू गोटा रहै छै तखन होइ छै ई एहि तरहसँ कयल। अङ्गुरीमे फँसा कऽ चारू अङ्गुरीमे चारि चारि जोड़ एक बेरमे लोक फँसा लै छै चारू आङ्गुरमे, तहन करै छै। आब ओकरा साफ पानिसँ अखाड़ि कऽ नीक कऽ देलियै, गाड़ि देलियै। आब ई साफ भऽ गेल। आब एकठाम रखलहुँ हँ। आब एहिमे रङ्ग दऽ देबै, लाल पियर। उजरे रखैए लोक तहन तऽ ओहिमे नहि रङ्ग दै छै, आ नहि लाल पियर करैए तऽ लाल पियर रङ्ग दऽ दै छै। आ पाक लगबै लए कनि चूड़ा आ मखान फूलै लए देने छै। बाबाधामक चूड़ा रहै छै तऽ बड़ नीक होइ छै, बड़ जल्दी फूलि जाइ छै, आ मखानो जल्दी फूलि जाइ छै। एहि दुनूसँ कड़ा होइ छै। ई कनि गुड़ि देबै। आब एकरा कहै छै, ई तऽ रङ्ग देनाइ भेलै, आ रङ्ग देलाके बाद एकरा कहै छै तैयार केनाइ। ओकरा कपड़ा दऽ कऽ सोँटबै, ओ तैयारी भेलै ओकर जनउके तैयार केनाइ। पहिने तऽ गाम सबमे खुट्टी रहै छलै, लोक खुट्टी गाड़ि दै छलै, बड़का खुट्टी आ छोटका खुट्टी सब एक एकटा एतानी एगोमे देलक, आ बड़का खुट्टीमे बहुत तानी लगबै छै। आब एक तानी एहिमे से निकालि लेब, एक जोड़ रहै छै तऽ एक तानी निकालि कऽ तहन एकरा फेर खोलबै पूरा, जहिना मोड़ने रहियै तहिना फेर धीरे धीरे कऽ कऽ ओकरा खोलबै। एक सूत के मजनाइ, कपड़ा लऽ कऽ एक सूत के मजबै, तैं ओकरा पूरा खोलऽ पड़त। आरामसँ खोलब, अहिना कऽ कऽ घुमा घुमा कऽ ई कयल रहै छै तऽ नहि ओझराइ छै। आब एकरा एगो कोमल कपड़ा लऽ कऽ ओहिमे कनि चूड़ा मखान फूलै छै से लगा कऽ गाड़ि कऽ आ ओकरा धीरे धीरे हौले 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 4-5 बेर घुमेबै। कनि कनि दूर पर ओकरा एना एना हाथ रगड़ैत रहबै आ घूमैत रहतै ई डोरा, जनउके सूत घूमैत रहतै। ओहि घूमैमे पूरा ई घूमि जायत तऽ सौंसे एकरा ओ लागि जेतै आ मजबूत भऽ जायत, सोंटा जायत। गिट्ठऽ लगमे कनि हाथ हल्लुक कऽ लेब, नहि तऽ टूटि टूटि जायत। आब तैयार भऽ गेल तऽ एकरा कनि काल सुखाय लए देबऽ पड़ै छै, तैँ ई लोटामे फँसा कऽ दऽ देलियै। आब ई सुखा जायत तहन कड़ा भऽ जायत। दोसरो तानीके कऽ लेब, दुनू तानी भऽ जायत तकरा फेर आधा एक घंटा छोड़ि देबै। दुनू भऽ गेल हमर। आब आधा एक घंटा एकरा छोड़ि देबै सुखाय लए। ई जहन सुखा जायत तऽ गिट्ठहे पर से एकरा तोड़ब। आब तखन हाथमे चोंगियाब। दुनू गिट्ठमे से तोड़ि देलियै या आ दुनू एक संगे करब। असगर असगर करबै तऽ तानी भऽ जेतै, जोड़ नहि हेतै। जनउ हमेशा जोड़मे होइ छै। आ दुनूके एक सङ्गे करब तऽ ओ जोड़ो भरि एके सङ्गे रहत। आ 3टा आङ्गुरके अथीमे चोंगिया लेलहुँ हँ। छोट नमहर बहुत बनि सकैए, ओहिमे नहि कोनो साइजके नहि छै कोनो एकर अथी, ओहिसँ नहि कोनो दिक्कत। आब हमर भऽ गेल, कनिटाके बचल जहन तहन ओ गोल केनाइ छोड़ि देलियै आ ओहिसँ एकरा मेरहब कनी काल तक, ताकि ओझरायत नहि। पुरानो भऽ जाइ छै तैयो नहि ओझराइ छै, एना कऽ जे मोड़ल रहै छै तऽ ई अलग भेल रहल। आ देखैयोमे सुन्दर लगै छै। एकरा गोल गोल घुमेबै। जनउ नीकसँ तहियाल रहए तैँ ईसभ एते घुमायल जाइ छै, ईसभ कोनो एहन अथी नहि छै, लेकिन नीकसँ राखल केना रहत ताहि दुआरे बीचसँ फँसा कऽ गिट्ठा दऽ दै छै 2 बेर, जे अथी ओझरायत नहि, खोलैयो कालमे सुविधा हैत। बुझल रहै छै लोकके जे एहिना खुजै छै तऽ लोक खोलि लैए। गिट्ठा दऽ देलियै यऽ। कनि नमहर यऽ तऽ ओकरा काटि दै छियै। तैयार भऽ गेल हमर जनउ, बहुत कड़ा भेलैए, बड़ सुन्दर भेलैए। अहिना कऽ कऽ अहूँ सब बनायब। सबटा जनउ बनि कऽ तैयार अछि, सबटा उठा लेलहुँ। आब अहूँ सब बनबियौ आओर सब अपन बाल बच्चाके, अपन पतिके, सबके पहिरबियौ, अपना संस्कृतिके बचबियौ। किनुआ जनउ ओते शुद्ध नहि होइ छै जते अपन बनौआ। अहूँ सब बनायल करबै, अपन परिवारके पहिरेबै। धन्यवाद।